गौ बाबू गौ बा। एकटा गप कहू, सुनू ने, एकटा गप अरे कहू। बाप महारानी है बाप, कह पड़ते की बात छै? कहू ने, दुईटा गप कहू ने, एकटा कदिल। 6 महीना भए गेलै बियाह करला, अचार नहि खेलै, गोटे घर तकलियै, एकोटा अचार नहि भेटलै। हे भगवान, ओ भात नहि खेबै, दालि तरकारी नहि खेबै तऽ नहि जीबै, अचार नहि खेबै तऽ नहि जियल? 6 महीना से नहि खेने छियै, नहि जियल छियै? नहि, हम अचार खेबै, हम नहि खेबै भात। अचार नहि खाउ, ई अचार खाय वाला के मुल्कक बीमारी होइ छै। कोन बीमारी छै? कोनो बीमारी नहि छै। औरत सबके की होइ छै से बुझै छै? जकरा धिया पुता नहि भेल रहै छै, महीनावारी गड़बड़ भए जाइ छै, खट्टा मीठा खाइ छै धिया पुता, एहिमे समस्या होइ छै। कनिए बात छै, दुख छै ओहिमे। हमर सात पीढ़ी बाबिए हमर कहि कऽ गेल रहै, अचार तचार नहि बनाबिहे। आ ओना तऽ गाछियो नहि रोपने छियै आम। जन ककरो आम तोड़ि लै छी। हम बाप रे बाप। जन ककरो आम तोड़ि के आनि देब। तोड़ि के लए लाब। हम कथी छियै गाछ पर चढ़ै वाला? हम लोग कहीं एकटा खर तऽ हम ककरो उठेबे ने करै। जन तोड़ि ले आनिहे। नहि, हमरा हेतै अचार जे है मनसँ हटा दियौ। अचार खा कऽ की होइ छै? ए ओ पेट भरला पर रहै छै, दूध चाटि लेतै, भए गेल। आनि देबै तऽ कथी हेतै? भए गेल तब तऽ यहाँ खेलियै, हम लाबि कऽ देलहुँ, मसाला कुटि कऽ राखने रहूँ अचारमे दै लए। हेतै, राख। हँ, खेने से पता चलल। केहन से कहलियै आमके अचार आनि देला, आनि आम तोड़ै लए कहलियै चल, तऽ गेबो नहि करलकै। लहिराम छलै, सब दिना आमके अचार खाइ छलियै, तऽ गेलियै तऽ एगोटा आमके अचार नहि छै। केहन से एकरा तऽ कहलियै तोड़ि के आनि दे, तऽ भागि गेलै कते कहाँ के छौ? भौजी। कहि भेलै जानले टर? ए हाँ हाँ, बैठू। कथी कहै छी? भाईजी नहीं है? नहि छै, ओने भर गेल। ए तब जा कथी दे कहै तब छली? तब भैया कहू से ने। हैं? कथी कहै छली, कहू ने, बैठू ने। छुट जाइ छै भैया तब भेट। नहि, बैठू ने, बैठू। भैया आब कहै छै नहि छै, गेल छै तब। हमरा कहि देबै तऽ कथी हेतै? बौआ, कहू ने हमरा। अहाँके ई बात कथी छै। कहब? अहाँके कथी कहब? ई बात ई भैया आब कहै छै घरे मे छै, तऽ आब जाइ छै चौक तौक दिस, ओना कहै छै गेल छै। कहबै तऽ कथी भए जेतै बौआ, कहू ने। अथी कहलियै की भौजी? हँ। घरमे आम तऽ नहि छै जामुन। हमरो ने छै। ठीक ठीक ठीक। आब भैया कहलियै, एक दिना कहने रहियै। हँ। तऽ नहि कान बात देलकै बात के। आइ एलियै, कहलियै भैया भेटतियै ने? घरमे कहलकै कि 10 गोटा आम तोड़ि कऽ कचका आनै, अचार बनेबै। आ घरमे आम नहि ने छै अपना, जब तोड़ि कऽ लाबि लेतै कतहु। भैया कहलियै लए लेतै, चलि जेतै फुलबाड़ी दिस। फुलबाड़ीमे अखन मुलका आम देखने छियै। तऽ चलू ने अपनो गाम। जतियै, बस 2 मिनट रहतै, भैया चढ़तै, हम बस 20 लेते चलि आबै। चलू ने तऽ तोड़ै लए। कतऽ यौ? फुलबाड़ी। हँ। तऽ कहि। हे हमरा पकड़े बनबै छै ए कथी तोड़ि हम गेलै। पकड़े बनायब? हमरा नहि- हमरा अहाँ पकड़े नहि बनैयौ, अहाँ पकड़े हमरा समझै छी इस तरीके। ठीक है, झूठो से कहै छी कि सचे? सच कहै छी, चलू ने। हँ। हँ, सच कहै छी, चलू ने। हँ, जेबै। हँ। हँ। हमरा गाछ ताछ चढ़ल नहि है भौजी। हमरा होइ छै, चलू ने। हम कहलियै तऽ बड गाछ चढ़ै छलियै। अहाँ भए जाइ चढ़ल? हँ, चढ़ल होइ छै, चलू ने। हे, भौजी तऽ एकटा काम करू ने, भैया नहि है ने? हँ। चलू बड़ा लिअ एकटा। बड़ा लियौ ने तऽ कोन छै? अच्छा, बड़ा बड़ा हम लए लए कऽ लै आबै छी। अहाँके ठीके चढ़ल है ने लेकिन? हँ, चढ़ल हे छै। हम ओतऽ फेर गाछी तर मे जाके ई नहि कहब जे अहाँ चढ़ू या हम कहब अहाँके अहाँ चढ़ू, एना करैत करैत लड़ाइ करि लेबै दुनू गोरा, फेर घुरि कऽ घर। हमरा होइ छै चढ़ल, चलू ने। आ कहते के गेलै तऽ भैयो साँझ के कहते बेचारा नटरा संगे गेल छलै। चलू ने, हमरा होइ छै चढ़ल, चलू ने। सएह तऽ जेबै, ठीक तऽ ओना ओना ताकब ने तो हम चलल भौजी धबाक से चढ़ब। हँ तऽ चलू ने, चलू जे ने, 10 20 चलू ने। 20 टा चलू लेबै। ने, चलू। 20 टा लेबै। रुकू ने, ओना करके नहि जाउ, ओना करके जेबै तऽ हेतै? 20 टा लेबै, चलि आबि हँ, चलू ने। अथी आगाँ पछा करके निकलू ने। ले, हम जाइ छियै तऽ आब आबू। चलू, कोइ बुझै ने ककरो, कथी कहबै? गीत गाबै चलू फुलबाड़ी दिस। पठेने रहियै, देखी आम सब छोड़िए देने छै। कहलियै रहै फुलबाड़ीमे से, एहि बगीचामे से खा लिह। ई दुनियाके आम लटकल छै, कते आम लटकल छै रहै। अपना साल भरिमे एक बेर आबै छै, रहऽ देने छै। किछो झाँटि पीट कऽ खा जाइ छै। कोन आदमी सबके घर एहिठिना छै पता नहि, झाँटि पीट कऽ खा जाइ छै। देखी कतऽ तक तोड़ि लेने छै आम, नहि रहऽ देतै ई सब। मर, ई गाछीमे के हिलबै छै? देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ, के छै? एकटा महिला छी, एकटा पुरुष छी, के छी ओहि गाछीके हिलबै छै? आइ तऽ पकड़ि लेबै ने तऽ दिमाग खराब कए देबै। सब जे छै से आम तोड़ि कऽ ई सब राइ छिपी उठा कऽ एको दिन नहि, एको साल नहि एक बोरा आम हमरा घर लए छै। आ एक रति जनमे जाइ लए कहै छियै तऽ सोझे फिनकैत रहै के छै ओ गाछ? हिया के जा पड़तै एकरा, हिया के जा। चलू भैया लगे में से चलि एलियै। बढ़िआँ छै भौजी, गाछ तर मोते केहन साफ सुथरा छै, आराम से गाछी ओहन नहि छै, बुझलियै ने। हम गाछी में चढ़ै छी अहाँ नीचा में। देखियौ तऽ आम आगू हे देखियौ ठेर में गो आगू लाल हो गेलै। हम गाछी में चढ़ै छी अहाँ नीचा में रहू। नहि आबै छै गाछी तरमे, नहि आबै छै। हे एने रे रहै छै, ओकर फुलबाड़ी कोनो कमी छै? हाँ, एते तऽ नहि मारता है। कोइ नहि आबै छै भौजी। हम चढ़ै छी अहाँ चढ़बै। बाप रे बाप, हे भौजी, हे चुपचाप चढ़ब, हे टांग टांग के नहि जाय नीचे, चुपचाप चढ़ब फेर जाम। नहि पड़तै। क्या तक ठेला नहि पड़तै। अगो बाबू करे नहीं फिर। आँय? गोरहनी छै नहि कोनो बात करू। हे भौजी, हे हाँ। हे चुपचाप से हे धरते करे नहीं ता। नहीं नहीं, चलू ना, चलू, टेंशन नहीं लियो। नहीं जाबै छै फुले वाला गाछ तरमे। गोरे नहीं धरते तऽ मुड़ी मछैल। नहि धरै छै ई सब गोरहनी ओनुका। हे पकड़ लियौ, हे पकड़ लियौ, चढ़ू चढ़ू, बस बस। अहाँके चढ़ल है यौ, सहीमे यौ चढ़ि गेलियै गाछी पर। वाह रे वाह, हे ऊपरका ठेर पर भौजी, ऊपरका ठेर पर चल जाओ। बुढ़वा के ताकब। हे बुढ़वा कोइ नहि एतै, अहाँ टेंशन नहि लिअ, कोइ नहि एतै भौजी। हाँ, वाह रे वाह, हाँ हाँ हाँ, ए बाप रे बाप, कमाल वाला बात छै भौजी। अहाँ तऽ धरा के एकदम से कमाल करै छियै यौ। तोरू तोरू तऽ आराम से। बुढ़वा के ताकबै। कोनो बुढ़वा नहि एतै। आ एते तऽ बुझि जेबै। हे यहाँ टेंशन नहि लिअ ने यौ, कोनो बुढ़वा नहि एतै। ए बुढ़वा नहि आबै छै गाछ तर वाला भौजी, रुकू। हाँ हाँ हाँ। कथी भेलै? रुकू, अहाँ कहबो नहि केलियै, कपार में चोट तोट नहि लगतै? हर ऊपर में खेबो कर छै भौजी। नहि ठीक हे। है ना, हक देलको। हक, आँठियो खसाबै छै ऊपर से यहाँ। हे खाइयो नहि भौजी। ए खा लेबै तऽ कथी भए जेतै? हे पकड़ देखै छै पूरे में आँठी ताठी खसा के देह ते पानि छुपतै ना। भागू भागू। कते दूर चढ़ि गेल छै भौजी? गौ बा, बड़ कनिएटा के लाग जेतै ऊपर। हे देखी देखी, जेना बाप के गाछी रहै। देखी देखी देखी। टेंशन नहि ले, हे नहि आबै छै गाछी वाला, हे नहि आबै छै। रे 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 पतित खोर, हे ला शरम नाम के चीज छौ ना? छौ ला शरम के? नहि छौ? के छौ ई? बहिन छौ? ओकरा चढ़ा देने छी गाछ पर, अपना नीचा मे आम बेचै छी। बाप रोपने रह, बाप रोपने रह से पहिने कह न तू। उतरू यौ। हैं पतित खोर आदमी सब कहीं के नहीं तन। देखी तऽ। कहाँ तोड़लियै दू? देखी तऽ, कते कते आम तोड़ि लेलकै, देखी तऽ। उतरू भौजी यौ। उतरै। कते शौक छौ तो तोड़ि के खेबी, रोपि के खेबी से नहि छौ? नहि आबैत रहियौ। हैं? कहियो गो नहि आबैत रहियौ? सब गाछी के झाँटि पीट के ए, उतरू ने भौजी यौ। खा गेलियै। उतरै छियै। उतरू चुपता। एक साल में एक बेर गाछ फुलवारी आबै छै, तैयो लेकिन तोरा के उजाड़ि पुजाड़ि कहियो ना आबैत रहियौ हमरो। कहियो नहि, तऽ जिम्मेदार नहि तऽ केना चढ़ा देने छी? के छौ ई? हैं? ओकर भौजी छै। भौजी छियौ? ए ककर भौरिया छी रे? ककर भौरिया छी? देखी तऽ। राम खेलन भैया के परिवार। ए राम खेलन मरि गेल छ? नहि। मरि गेल छ तोहर घरवाला? तू अपना से जे गाछी पर चढ़ै छ से एको दिन न लाशरम छ तोरा कि नहि चौबीस छ? गेलो गाछी चढ़ लेते तऽ कहलियै चल तऽ देखा देलियै तऽ। गाम के बेटी छै, गाम के बेटी छै, गाछ पर चढ़े के चढ़ि जेतै, आम तोड़ि लेतै, की छै? हमही देखा देलियै, कहलियै चल जिम्मेदार। तोहाँ देखा देली? तू जिम्मेदार छी रे? ए, हम कहलियै जिम्मेदार का नहि आबै छै, ओकर गाछी मुल्क छै ने। हम कहलियै नहि आबै छै भौजी, चलू तऽ। मुल्का गाछी छै तकर मतलब की? तोरा बाप के जमीन में रोपल छौ गाछी? नहि। आँय? ले आइ दिन से नहि एबो। की नहि दिन से भी? राम खेलन छै घर में कि नहि छै? केहन गेलियै, घरे मे हेतै। चल चल तऽ आबै छै हम, चल पहिले घर में। छोड़ि चल। दियौ, हे। तोरा तोरा केना के नीक लगला गाछ पर चढ़ि के आम तोड़े? एगो से पहिने कहत। एगो एगो बड़ शौक रह खाय के तऽ मांगले था दूटा। हे काका, गोर लागै छै, नहि के अंगना करू। जनरेटर भौजी, चलो आम तोड़ै लए तब। जनरेटर कहलकै, जनरेटर कहत पानि में डूबि के मरि जा तऽ पानि में डूबि के मरि जेबा? नहि। आँय? कथी भेलै हैं? तोरा के आबै छी कहियो फुलबाड़ी? अखन कोनो पकै छै जे अबै? पकै नहि छै, एक बोरा आम तोड़ि देलकै राम खेलन के घरवाली। ए तोरा माय शरम एको दिन नहि भेलौ, विचार नहि भेलौ? छै ने। हैं? एगो आबि ए के निर्लज्जिया एगो। खचरनिया। गो कथी लेबना कर गोर छी? लागै छै। गोर लगै छौ? एको दिन एके चार देबो जे आम खेनाइ निकालिए देबो अखनी हम। एगो नहि आबत रहे कहियो गो, आइ एलियो गो कते दिन पर गो। जे हमरो अपना से एकटा खेबे ने केलियै, एखन शौकीन दास। उजाड़ि के खा गेलै यौ, एको साल आम नहि। ले गो, सब आदम से बाम जा ए दै छै। के कहलको आबै गाछ तर में हैं? चलो भौजी, नहि दिन से टिटगर कते छै, लाजो चल ने। चल, तोरा के छोड़ दे तू। एगो हे कथी? तोरा के कहैत रहै छौ ने नौकरवा छोड़ा के पठबै छी, ने अपना आबै छी। गोर लागै छै, नहि कही घर अंगना। नहि कहबै? चल तू पहिले अंगना चल, चल तू पहिले। चलो या, चलो। चल आबै छी हम। भीड़ से रोपलक से एक ठोप ने आम गेलै अखन अंगना। दिमाग खराब कए गेल। जम्मे आम के जे छै से ओतै से हम वही फुलबाड़ी में छियै, देखै छियै ठारि के मार मार के हिलबै छै। हम अपना कहै एलियै छियै, तब ने। कथी के फजगज होइ छै? आब फजगज फजगजे फजगज महा फजगज। चारि केना के चारि महिला भेलै भए के केना के मारबै ओकरा हम? हम कहलियै ककरो बेटी छियै ई तऽ गाम के पुतोहु छी ओ जरना आ से गाछ पर मारि चढ़ि दिए जेतै। चारि चारि जे अपने बाप से भेंट भए जेतै। की कहबै एकरा लाज शरम सब हम जाइ छियै राम खेला ना तू जो तऽ हम घर तऽ खाली समझेबे टा करै छै। समझेबै की जकरे रहै छै तकरे ने खाइ छै। खाइ छै आब तऽ एक कनि थप्पड़ मारबै तब हेतै आँय की करबै जो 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 तू घर जो आबै छी हम ओहिठिना से ओकरा जनरेटर एहिठिना से। चल ले टेंशन नहीं लियो ना ओना नहीं है हे रामचंद्र के कोनो चीज कमी नहीं छै कोनो बगीचा फुलबार वाला कमी छै जेतै अंगना ओ एना खलक हमरा आगा फुलबार चल अंगना अंगना हेतै अतऽ तक एतै नहि एतै कहि एतै तब बुआ। अथी हम या ये ना जाओ बुआ ई आम दए दियौ ने। अथी ई है हमरा भैया अपने कहम नहीं की जे हमरा ई आम दए दियौ ने अचार बनाबी दुई चारिटा फड़ा भए जेतै। एहिमे कहाँ आम तोड़ले दू तीन टा आम तोड़लियै तऽ दए दियौ ने हमे लए लेब। अहीं लए लेबै। हँ। लिअ तऽ लए ले हे लेकिन हे भैया के नहि कम लिअ ओहि पर कोनो बातो विचार नहि। हेतै हेतै। हमरा तऽ नहि कम लिअ हेतै जल्दी बुझलियै हेतै हेतै। बुझलियै चाची भौजी हेतै हेतै। ला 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 ला। जा मनपुर जे ससा करे उज्जर के खा गेलियै साफे। अरे राम खलन छै रे रे राम खलन। हँ। अरे कहै छौ नहि सुनै छी। कथी भेलो काका? तोरो तूहो तऽ एते बढ़िया आदमी छी एते सुंदर छी जे लोग जे छै से गाम में तोहर प्रशंसा नहीं करे गो काका हे लेकिन तोहर बहू अपन कर्तव्य करै छियौ हम काका। लेकिन तोहर बहू हे बहू के नाम नहि लेना। बहू बहू हमर कथी छै? नेंगरी छै लुली छै कनी छै लोथबी छै चोथबी छै। हमरा तै से मतलब नहि छै तोरा चोथबिए लुली। ए ककरा से दब छै हमर बहुरिया देखै ला? दब उनार के बात नहि करै छै। एकदम उ छटाक छटाक करै छै जेना सूरज उगै छै तहिना। आ करम केहन करै छौ? कथी करम करै? करम ककरो घर केहन करै ढुकेले जाइ छै? घर ढुकेले देखी। काका हे मुँह सम्हारि के कहै छौ बात तू कर। मुँह सम्हारि के कहि दै छी। हमरा बहु बारे में कुछो नहि बाजि सकै छी। कुछो नहि बाजि सकै छी। जलन उठै छौ पुतोहु एला ने छी नाक छौ मना माथा। हँ तऽ ओहन नहि ने छै। एना जे छौ सएह बुझै तऽ छी। चोरनी नहि ने छै। कथी चोरेलको? चोरनी नहि ने छै। कथी चोरेलको हमर बहुरिया? ओते शौक छौ ने बहुरिया के तऽ हम बाजार से कीन के आनि छै से आ जा जा मन फुरै छै से से। ओते शौक छौ तऽ कहीं बाजार से कीन के आनि दे। नहि खाइ छै हमरा कुल ए, खानदान में कोई आम नहि हमरा खाइ छै। गाछी पर चढ़ि के हम कहलियै गाम में बेटी छी। गाम ए, में तोरा गाछी पर तऽ ककरा गाछी ओहि देखी पर? जे मन फुरजो से जे अपना मन में नीक लगै छौ हमर बहु गेल तऽ तोरा फुलबा देखनो ने छै चोरी चाचा। नहि देखना छै। हाँ? नहि देखना छै। जे नहि देखना मन छै। फुरजो से से बजै छी मिले नहि मिले देखना भारी तऽ तऽ नहि लगलो। छौ लेकिन चोरी करे ले पहिने पहुंचे छौ। फेर देखी फेर देखी ओते शौक छौ जबरदस्ती ने वाला बात कहै नहि छौ बज काका। जबरदस्ती वाला बात तू नहि बज। हम तोरा मानै छौ बुजुर्ग छी काका पीती छी लेकिन एना उल्टा बात तोरो नहि बज। तोरो मानने रहियो लेकिन आब तोहर इज्जत नहि रहलो। लोग गाछी में चढ़ि के बहुरिया आम तोड़ना करै छै एते शौकीन छै तऽ कही ओकरा गाछ रोपि के ए? अपना में तोड़ि के खेतो। ककरो पर आरोप भाषण करै लगबै से पहिले सोचऽ पड़ै छै की बाजि रहल छी हम। लोग से कहि दै लोग छौ सुनलाबै छै। आरोप नहि लगा लोग सुनलाबै छै। तऽ क्या कोई कहने हेतौ आँखि ना? से देखना छै आँखि से। हमर बहुरिया के नहि, हमर राख बहुरिया। पकड़ि के नहि चीर देलियै ने हम तोहाँ। तऽ तू कहना रहियै की तोहाँ। बुझै छी तू? हे एक तऽ पूछि बहु के। राखने छी कि खेल केना छी? जो ने बुझि गया ना। संसार में कोई नहि उंगली बता सकै छै राम खेला आइ उंगली बता देलियौ जो जो पूछ घर में पूछ। ये बात हेतै तऽ हाँ तऽ तोरी चल ना मैया तोरा ये संगे हम- जाइ छौ हम चल ना। देखो या ना ए कोना छियै कोना छियै ये? कथी भेलै? पूछ ना पूछ ना तू कतऽ की गेल बुझै रही? छी? कहाँ कतौ? की है की कहै छौ? अखनी ये सटका दिया लगे देतो कोई काम ककरो उड़ावा उड़ा दही। देखी बा जे भी बजै छै ने हिसाब से बज। हिसाब से तू बज हिसाब से बात कह दै से छी बात बुझि जाइ। केकर बहुरिया छै से सोच के बात ए, कर। बाप रे बाप प्रधानमंत्री के बहुरिया छै। प्रधानमंत्री के आइ तक कोई नरेंद्र नहि मोदी जी के हमरो के प्रधानमंत्री के बहुरिया अपना फाट में कोई उंगली बता सकै छै 7 पीढ़ी तक। केकरा? तो ई छी एहन आदमी जे तोहर बात सही लेलियो काका नहि रहती ना ए, तऽ मुड़ी उल्टा देने अरे रहती। घुसा केना घुसा? ओना घुसा ओकरा पूछी तऽ बोरा में आम कतऽ राखलको पूछ। बोरा में आम आम कतऽ राखली? कहाँ पता हम कहाँ? ए की कहै छौ? की आम- कहै? आम तोरा अखनी नहि लाबियो देबौ। 10 गोड़ा के बेइज्जत कर तो ककरा गाड़ में लग? थूक देतो तऽ नीक लगतौ। ककरा ल हाँ? ककरा ल जा जा मन पर जो ससा करै छी। ककरा ल आम तू अखनी नहि चढ़ल ल गाछ पर? जनरेटर लए गेलै। के लागल? आब आइ कतऽ जनरेटरा लागल लए है गेलौ। जनरेटर? हम नहि जानी हम नहि गेल छी जनरेटर। आइ जनरेटरा लए गेलौ काल्हि भपलेटरा लए जेतौ। के के कतऽ लए गेल जेतौ रही? नहि लए केकरा जेतौ। संगे गेल रही? हाँ हम तऽ जनरेटर गेल छली तोड़ै लए हम कहाँ गेल छली? या की कहै छौ जनरेटरा गेल रहे तोड़े लए ई कतऽ कथी ले जेतै? आ गाछ नीचा में जनरेटरा रहे ऊपर में के रहे चढ़ल गाछ पर? की सुनै छी हम? हम नहि छली चढ़ल हम नहि गेल छली। तोरा भरम भेल छौ काका बुझली? ले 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 तू कही तऽ हमरे कपार भात दए कही ला। ले दे तऽ दे तऽ हमरे कपार भात। जे हम नहि गेलियै। हाथ किल देबै कपार में। कथी ले देतै हाथ कपार में? आम तऽ कोनो खेतै चीज का पूर्व छौ? पुरु छौ गवाही कोई गवाही तू कह देबे हम कह देबो 9 मन सोना लागलै हमर रामचंद्र के गारता भए गेलै नहि भेलै लेकिन क्रिया खा के कहि देबो जे नहि लागलै कह क्रिया खा के कहि दो कही ना फोनो चलि एलै हमरा भेल मीटिंग में जाके पूछ ना तू कही ना तू हम कथी कहबै हम नहि जनरेटर लागि गेलै हम कहै छियौ तऽ जनरेटर लागल हँ तऽ तू कथी लए गेल रहे कहियो नहि आयल रहे घर वाला आदमी आदमी छै कहियो नहि आयल रहे हमरा कहै लए तोहे गेल रहे कि नहि गेल रहे शुद्ध गप कह हम घर वाला छियौ ना हँ गेल छली गेल रही हँ। लाज शरम नहि भेलो हे तू अपना घरो वाला के अपना स्या के बारे में नहीं सोचली ये सोचे दुनिया में केकरो एकटा खर हाँ, में हाँ, चलबै आम चोरा के तो लेलकै रामखेलना के बहुरिया एको रति शरम नहीं भेलो वही में छियै ए के कहल को जाइला हाँ रामखेलना के बहुरिया अतः नीचा हो। रामखेलना नीचा हो। के बहुरिया के राम कहल को चोरलकै। जाइला कोई नहि कहलखिन सूद बात बाज न तखनी एक चापुर लगल तोरा गाल चीर देबो अखनी हम कोई नहि कहलक हम अपने गेली अपने तोहा देखने न रहे अगर फुलबाड़ी तक गेल ही केना हम कहलियै जे ककरो बेटी छियै ए गाम के पुतोह के ओते ऊपर गाछ पर ए, चढ़लै दोसर कोई रहतियो एकरा छोड़ के झूठ तऽ बाजि। कोन दशा करतियो ओहि गाछ तर में तोरा आइ ओहि यदि तऽ किछो पतिता कहत के ठेकान गे मोगी गए छौ तोरा कोनो ठेका छौ कोनो ठेका काटि जेबो। तोड़ दियो हाँ। तोड़ दियो तोड़ दियो हाँ? तोड़ दियो दरवाजा तोड़ देबै मुनसा मुनसरवी मगी छी लेकिन बेटी पुतोह के ई लक्षण नहि चाही ने मुनसरवी मगी छी बेटी बन के गाछ पर चल अगला जन्म में बनर ही रही गया हमरा आरके बेटी पुतोह नहि छै हेरो राम खेला कहिया दिन से सुनबै छी हमरा हेरो ई चढ़ै या सुन ना सारा भाइन के खून के देबो उ चढ़ै या ई आ पछाड़ी से ठेलै या उ छोड़ा जनरेटरा बा कम पड़ गेलै नहीं रही एहन गो ए गु खाइ ले तो जनरेटर गु खेबी नहि ए कुदिनिया आगे लाज नहीं छौ घर वाला के इज्जत नहीं सोचली ससुर भैंसुर के इज्जत नहीं सोचली हां काज कुमार छी फाइन के गाछ पर चढ़ गेली हमरा कहै ओतऽ छी कोई ना उंगली बेटी बतेतै ए, से कही अखनी एकदम फाड़ बांध ना गाछ गाछ पर पर चढ़ल। मुंह सोहै आब के उलहन दै छै ए तोरा तो बड़ गाइन मुँह छौ भाई तोरे हमरा माँ के कहै छै तोरा नहि ए। कहै छियौ हटो न जो हमरा तोरा? घरवाली के कहै छी तोरा नहि जाइ छियौ कहै लए हम तोरा के नहि जकरा नहि गाइन मुँह हमरा नहि गाइन मुँह गाना पेन मरवा करे लेकिन तोहाँ जे छै तोरा बड़ गाइन मुँह छौ तऽ कथी तू लए तोहर मुका बहुरिया समय कर के से हम कह दै छियौ हमर सामान बिका गेलै एक बार आम तोड़ि लेने की छै तोरा नहि जाइ छियौ कहै लए हम अपना घरवाली के कहै छी तऽ तोहर बाप के गाछी रह तब घरवाली के नहि कहबै तऽ हमरा जाय दे तब कही गांग न कहै छै गांग न मुड़ी आ चल धन कहलकै पूरी कि जे बड़का अथी। ता चूड़ा फाक बाप कहै छै कि गाम में घर नहि बाद में खेत नहि धान में धान झाल में एक दूटा बीत- एक गाछी बीत जमीन छ दूटा गाछी आ अलानी में घर तही बांधने छी, तही से में ए इएह दिन सब इएह दिन सब सुनबै छी इएह दिन सब इएह दिन सब सुनबै छी करिया दरा सब के जब तऽ उजरा दराज में तोड़ ले तऽ नहि बैठो करिया दरा सब में के कहलको जाय हैं? के कहलको के कहलको हैं? के कहली एको रति लाज शरम नहि छौ हैं? नहि छै हमरा इज्जत प्रतिष्ठा रहलै तू नीलाम केली कि बाकी राखली केना के तू दोसर मुनसा संगे गेली छौड़ा संगे गेली केना के एहन पर कहलियै कतौ चल हमरा संगे भागि जो बियाह करबै तऽ तू केना करबी केना के नहि जेबही केना के नहि जेबही हाँ? तोरा तऽ हम चार करेंट लगा के देह हमक सबटा खून खींच लेबो आम खेतै या चार खेतै भरि दुनिया में ककरो है जो नहीं अंगना से बड़ा बजै छी तोरो के बड़ बजै छै कथी कथी तोड़ लेलको क्या बड़ा आम तोड़ लेलको एकेटा किया तोड़लको? भाषण करे ले आबै छै हैं? कोई नहीं कोई नहीं आम छै निकाल दे घर से निकाल के आम छै टका तीर दै छै हम। टका तीर न घुरै भाषण छोड़ै छी। टका तीर न घुरै छै तीरबै हम। तीरै छै। क्या क्या ठना हमर बोरिया लगे अपना केना बोरिया पड़लै सन क्या देतै लोग लोग फुलबाड़ी में मलकल ला कते आम छै यहाँ है ए, यहाँ दूटा आम लब क्या टका हेतौ अतबी आम रहै ए क्या टका हेतौ उ छौड़ा ले गेलै जनरेटर तोरे कना लए गेलै छौड़ा एक बड़ा आम रहै छौड़ा लए गेलै छौड़ा छौड़ा के कहले ने गेला मौगी अंगना चलि एलै धड़ाक छना मुँह दुबराबो सबके भौजाइए छियौ छौड़ो के कहि गेलै कि ओहिना छै। लबर लबर छबर छबर करै छै लबरी ई कहाँ मौगियो कहाँ सब बेस्तर बजै बेसर बजै छै एहना बजै छै की लए के चलि गेल आम मेला छलै खाय वाला आम छलै दूटा तोड़िए लेलकै की ले की खा लए गेल? लेतै से मांगि के किया नहि लेलकै बाप से हमरा नहि कहि सकै छलै हँ बुआ तोहर बुढ़िया आम तोड़ि लेलको ए। झगड़ा करै लए चलि एलै झगड़ा करै लए उल्टे सामानो विदेश कयल के तोरा भाव से कहबो जो निवेदन दए दिए जो जो निवेदन देखै दे छौ तोरा? हाँ देखै के छै जो देखै के छौ? जो देखी नाना घर जाय पर जो ना तू देखा दे निवेदन दे दिए जो आम ले आम ले ने जो आम ले ले और घरों में जे छै सोहो लए के चलि और राखि लेलको कोठी में कोठी में भांग के निकाल ले जे छौ से के जेतो तोरा घर तू निकाल न ले ओहिना खाइ जेतौ बाप रे तू तऽ महादानी छी लोगे लुटेना फुरै छी लुटेना नहि तोरा नहि चोरेना नहि फुरै छी सब की छै? अपना चोरबै छी बहुओ के पठा छी चोरबै हाँ हाँ चोर तू केहन चली चोरा के बेईमानी कए के फुलबा हरफल ही अलानी में निर्लज के लाज नहि चल नो बैलेंस अलानी से फोन में कर दे खाली नो बैलेंस से चल अलानी में गाछ रोपि के आ बड़ी फुलबड़ वाला बनै छै कहै छै कि आइ दिन से कुकोरनिया ककरो बात या सुनलिया ककरो संगे गेली तऽ जीते गाड़ि देबो तोरा माटि में नहि गतर हम झाड़ि देलियो चमड़ा खींच के ओहि पर नून छीट के तोरा मारि देबो हम तू चिल्ली नहि हमरा से हम कहि दै छी आरे गारे के बहुरिया नहि छै हे राम खेलन के बहुरिया छी राम खेलन के संसार में सब चीज नहि छै राम खेलन के हैं आ तकर बाद जेतै गाछ पर चढ़ि के आम तोड़ै ला कहाँ के भला आदमी न तऽ इएह शिक्षा देने रहै माय बाप।